देखियौ 12 मसाला 13 स्वादमे की सब दै छियै। धनिया, जीरा, सौंफ, मेथी, मरीच, दालचीनी, तेजपत्ता, लाल मिर्च, दुनू इलायची, काला सरसो, जमैन, सोंठि, जावित्रीके फूल, सहजीरा, जाफर कबाब चीनी, उजरा मरीच, पोस्तो दाना आओर लौंग। तऽ एतेक चीज हम देलियै हन, देख सकै छियै अहाँ सब। ओकर बाद से सबटाके गरम करबै तऽ लोहिया चढ़ा देलियै यऽ। आओर जते छोटका छोटका चीज छै तकरा हम से एक बेर भुजि लेबै। आओर अहाँके ओ धनी मिरचाइ सबके एक बेर, कियाकि कनि बेसी छै, अगर कम रहत तऽ अहाँ एको बेर भुजि सकै छी। आओर ई कमेंट हमरा हर एक पोस्ट पर आबै छलै अहाँ सबके जे ई बता दिअ, तऽ बताबी अहाँ सबके। एक दिन हम अहिना बनबै छलियै कनिये, तऽ हम अहिना से सबटा फेटले दऽ देने छलहुँ, जाहि पर अहाँ सबके एतेक रास कमेंट अबै छलै। तऽ आब हम सोचलहुँ जे हमरा बनेबाके छलैया, ताहि दुआरे हम रुकल छलहुँ हँ। तऽ देख सकै छी अहाँ सब जे जतेक ई कहलहुँ छोटका सबटा दऽ देलियै हँ आ सबटाके अहाँके गरम कऽ देलियै। पहिले जहन कनि गरम भऽ गेलै, बेसी आँच नहि, मीडियम आँच परमे, अहाँके बहुत तेज आँच नहि रखबाक छै, से एकरा धीरे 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 जहन कुरकुर कनि भऽ गेलै, ओकर बाद अहाँके सोँठि कनि नमहर नमहर छलैया तऽ ओकरा तोड़िके अहाँके चूरिके से दऽ देलियै यऽ। आओर जे दालचीनी छै ओकरो तोड़ि देबै। आ बादमे तहन अहाँके जखन मतलब से 75% भऽ गेलै भूजल, तकर बाद पोस्तो दाना देलियै, किया तऽ पोस्तो दानाके बेसी नहि भुजबाक छै, तखन ओकर स्वाद से अहाँके ओतेक सुन्दर नहि होइ छै। देख सकै छी अहाँ सब। तऽ अगर 2-4 टा कमो रहत अहाँ बना सकै छी। बताबी अहाँ सबके जे हम बनबैत रहै छियै तऽ ई नहि नियम छै कि जतेक हम देलियै तऽ ओतेक अहाँ सब देबे करबै, ई हम अहाँ सबके क्लियर कऽ दी। अपना हर एक मसाला जरूरी नहि छै जे सबके उपलब्धे रहत, आओर अधिकांश मसाला अपना सबके किचनमे रहिते अछि, तऽ एहिमे सँ 2-4 टा नहियो रहतै तऽ कोनो बात नहि। हमर पत्रकार जीके एहिमे बहुत स्नेह रहै छनि, एक बेर हम कहबै जे मसाला बनेबै तऽ सबटा हमरा सब भाँति भाँतिके आनि दै छथिन। देख सकै छी अहाँ सब। तऽ देखियौ गरम कऽ लेलहुँ हन, ओहो जाबत ओकरा धनी मिरचाइ तेजपत्तामे लोहियामे छोड़ि देलियै ताबत ई कनि से एकरा पीस लेलहुँ हँ अलगसँ, कियाकि हमरा बेसी छलै ताहि दुआरे, नहि तऽ अगर कम रहितै तऽ एको बेर सबटा दऽ कऽ अहाँके पिसा जेतै। तऽ देखियौ पीस लेलियै यऽ। आ तकर बाद अहाँके ई से जए घनीमे हेतै, पिसलाके बाद तऽ कम भऽ जाइ छै, ओना कनि ई सब लगैत रहै छै बेसी। आ फेर कनि चालि देबै, एहि दुआरे जे मिक्सीमे एके बेरमे ओतेक महीन नहि होइ छै, तऽ चालि देलियै हन। देख सकै छी अहाँ सब, सबटाके बारी बारीसँ पीस कऽ सबटाके चालि देलियै आओर दुनूके मिला देलियै। तऽ कोनो भी सब्जीमे अहाँ से दऽ देबै तऽ ई स्वाद नहि किनको पकड़ल भेलनि हँ आ नहि हेतै। ई बचपनसँ हम सुनैत आबै छलहुँ 12 मसाला 13 स्वाद, तऽ हम इएह नाम राखि देलियै। तऽ अहाँ सबके केहन लागल चलू बनायब अहाँ सब। आओर 5 गोटाके जे सब्जी बनायब तऽ ओहिमे अहाँ 1 चम्मच देबै, बेसी यूज नहि करब। आओर जहिना मसाला एम्हर खाइ छी तहिना खायब। आ ई अहाँके से गरम मसाला जकाँ से अहाँ एकरा यूज कऽ सकै छी। अहाँ सब कोनो भी तरकारी बहुत सुन्दर बनि जाइ छै। तऽ चलू इएह छलै हन 12 मसाला 13 स्वादके राज। तऽ अहाँ सबके केहन लागल एकटा एकटा शेयर, एकटा एकटा कमेंट अहाँ सब जरूर करबै, कियाकि ओहिसँ हौसला बढ़ै छै। चलू हम मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे।